बेनीपट्टी में एक घटना हुआ है जिसमें पुलिस जो है वो एक आदमी को मारते मौलाना को, पुलिस जो है ये मौलाना को- मैटर इन्वेस्टिगेशन में है, अभी इस पर मत प्रतिक्रिया दीजिए। सुनिए, यादव बोले। वो क्या बोले छोड़िए ना, अभी इन्वेस्टिगेशन में है और और वो फैक्ट सामने में पुलिस देगी, वो इन्वेस्टिगेशन शक्ति तो नहीं, लेकिन ये जरूर छै जे पूरा एनडीए का कार्यकर्ता हरेक जिला में एक ठाम मीटिंग केनाइ और बैसनाइ और कोनो बात छै, कोनो समस्या छै, कोनो बात छै, ओ डिस्कस करनाइ। एहि टाइप के कार्यक्रम एनडीए में नहि भेल रहै पहिले। पहिल बेर देखैत हेबै जे हरेक जिला में कार्यक्रम भऽ रहल छै और आगू फेर विधानसभा सम्मेलन सेहो एनडीए के हेतै अभी 243 सीट पर। ओकर उद्देश्य एकेटा छै जे चुनाव होय जहन हेतै नवंबर में तऽ एतऽ एनडीए के सरकार बने। पहिल बेर लोक के मौका भेटलै हँ जे डबल इंजन के सरकार केंद्रो में छै आ एतऽ नीतीश कुमार जी के सरकार छै और ओकर फायदा लोक देख रहल छै, जते काज भऽ रहल छै एहिठाम। तऽ हमरा लगैया जे अबै वाला समय में ई सरकार 30 तक रहतै आ मोदी जी के सरकार छै तऽ अगिला 4 साल 5 साल में बिहारो के बहुत काज भेलै एनडीए सरकार में नीतीश कुमार नेतृत्व, लेकिन एखनो बहुत काज भेनाइ छै। अहाँ सब तऽ पत्रकार छी, रोड सड़क बिजली भेलै, लेकिन आब नेक्स्ट लेवल ऑफ डेवलपमेंट, उद्योग, इन्वेस्टमेंट, रोजगार, पैघ इंस्टीट्यूशन, एयरपोर्ट, ई सब जे छै जे और स्टेट हमरा सबसे आगू बढ़ि गेलै ई काज, ओकरा हमसब अगिला 5 साल में हमहूँ सब केना ओतऽ पहुँच जइयै, ई ने उद्देश्य छै। बहुत विकास भेलै, बहुत विकास भेनाइ छै, लेकिन एक तरफ जे नीतीश कुमार के विकास पुरुष कहल जाइ छै आ विकास के गणना करायल जा रहल छै, दोसर तरफ नेता प्रतिपक्ष कह रहल छथिन कोनो विकास नहि भेलै, बिहार अखन आपराधिक क्षेत्र बनि चुकल छै। हुनका सँ अहाँ की अपेक्षा करै छियै? अपराधी वाला पार्टी छियै ओ। पूछना इतिहास देखियौ ने, 15 साल चलबै में एतऽ कोनो क्रिमिनल के कोनो नेता नहि प्रोटेक्ट कऽ सकै छै। जे बाजि रहल छै क्रिमिनल तऽ ओहि समय में मुख्यमंत्री आवास से निकले छै। सर, लेकिन बेनीपट्टी में एक घटना हुआ है जिसमें पुलिस जो है वो एक आदमी को मारते मौलाना को, पुलिस जो है ये मौलाना को- मैटर इन्वेस्टिगेशन में है, अभी इस पर मत प्रतिक्रिया दीजिए। सुनिए, यादव बोले। वो क्या बोले छोड़िए ना, अभी इन्वेस्टिगेशन में है और वो फैक्ट सामने में पुलिस देगी, वो इन्वेस्टिगेशन। दिल्ली विधानसभा के बात करब जे बीजेपी के बढ़त भऽ रहल छै, यानी जे गठबंधन के सरकार छै ओतऽ बनल जा रहल छै, तऽ जनता में अरविंद केजरीवाल के बेईमानी दिमाग में एकदम आदमी जे बेईमान छै, जे कोर्ट में जाइ छै, जे जेल जाइ छै, जनता नहीं वोट दै छै ओकरा, अपनो चुनाव हारि गेलै। ई बिहारो पर लागू होइ छै ई बात, ध्यान रखबै चीज।